अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सबके लास्ट दिनके कथा दऽ रहल छी सिरकर राजाके, आओर गणेशो जीके कथा हैत सोहाग मथऽवला, तऽ दुनू कथा दऽ रहल छी एकेटामे। अपने सबके नीक लागत तऽ चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब, गलती सही सब हैत से क्षमा करब। अपने सबके कोनो चीजके जरूरत पड़त से हमरासँ पूछब। तऽ अपने सबके सिरकर राजाके कथा दै छी लास्ट दिनके, से सुनू, आ सोहाग मथऽवला कथा गणेश जीके हैत से हैत, तऽ सुनू। एकटा देशमे राजा रहथिन, हुनकर नाम रहनि सिरकर। सिरकर राजाके एकटा बेटा चन्द्रकल रहनि। हुनका बहुत दिनके बाद एकटा बेटी जन्म लेलखिन। जन्म लेलखिन ओ बेटी जे छथिन से हुनकर पण्डितके बजायल गेल। हुनकर कर्म लक्षण देखलखिन तऽ कहलखिन सिरकर राजाके पण्डित कि जे हिनकर कर्म लक्षण बड्ड खराब छनि, जे हिनकर झोटा हाथ पिट्ठी लात अढ़ाइ झाँक ईंट सौतनीक साल से हिनका लिखल छनि। आब सिरकर राजा कहलखिन, बाप रे बाप, हमरा बेटीके एहन भाग्यके कर्म अइ, कोन उपाय करू? सिरकर राजा सोचिते सोचिते मरि गेलखिन। चन्द्रकल बनलखिन राजा। चन्द्रकल कहलखिन कि हम अपना बहिनके बियाहे नहि करब, बियाह करब हम अपना बहिनके सौतनी लगमे देब, हम विवाह नहि करब। बहिनके युवती भेलखिन तऽ लोकसभ हिनका कहनि जे बहिनके बियाह करू, बहिनके बियाह करू। आब ई बात ककरो नहि पता रहनि जे हिनका बहिनके ई छनि। बहिन किछु नहि बजलखिन। बहिन कहलखिन जे ताहि दिनके बहिन सब रहै, जे भाय करतै से हेतै। बहुत जखन युवती भऽ गेलखिन, बहिनके लऽ कऽ वनमे एकटा तरहर तरमे घर दुआरि बना कऽ, मकान बना कऽ, इनार गड़बा कऽ, कोठा सोफा सब बना कऽ, एकटा जे छनि से चेरिनके धऽ कऽ, ओहि तरहरके खोदबा कऽ तरमे ओहिमे सीढ़ी लगा कऽ आ सभटा लऽ कऽ बहिनके धऽ एलखिन वनमे। देखियौ ताहि दिनके लोक केहन छलैए। आबके बहिन चाहे आइ आबके लोक सहतै, चाहे भाइए दऽ देतै, कहतै सौतनी साल छै तऽ उहे जनतै। भाय धऽ एलखिन ओहि तरमे, ओहि तरमे धऽ एलखिन आ बहिन जे छनि से ओहीमे रहऽ लगलखिन अपन। आब दुनिआँ देखऽके कोनो हुनका नहि। ओहिठमन मुँहपर एकटा पत्थर धऽ देलखिन, चन्दनके गाछ रहै ओहिठमन। जखने महीना दिन होइ, भाय सभचीज लऽ कऽ फेर अबथिन, ओहिमे दऽ देथिन, भऽ गेलनि। लेकिन जे लिखल छै से मेटाइ नहि ने छै। ओही गामके सिरकर सीढ़ी चढ़ाओल चन्द्रकल देल वनवास राजसोबर, राजसोबर नामके जे राजा रहथिन से ओही गामके शिकार खेलऽ लए गेलखिन वनमे। वनमे शिकार खेलैत खेलैत बहुत दूर चलि गेलखिन। हुनका बड्ड पियास लगलनि। मन्त्रीके कहलखिन, हौ मन्त्री, से जा कतहु देखो पानि छै तऽ हमरा पानि लाबि दिअ, हमरा पियाससँ कण्ठ सुखाइए। देखलखिन वनमे कतहु पानि नहि। एकटा वनमे देखलखिन साग भात चुट्टी लऽ कऽ जाइ छै आ मिठाइ। कहै छै एहिठमन मनुष्यके तऽ जरूर गबन छै, ताहि दुआरे साग भात लऽ कऽ आ मिठाइ लऽ कऽ जाइए चुट्टी। ओहि चुट्टीके सहारे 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 गेलखिन तऽ ओ तरहर तरमे देखलखिन जाइत। ओ पत्थरके हटा कऽ तरहर तरमे देखलखिन तऽ घर दुआरि इनार पोखरि सब ओहिमे। ओ गेट खटखटेलखिन। गेट खटखटेलखिन तऽ चेरिन एलखिन। कहलखिन कि के छी अहाँ? कहलखिन हम एना एना हमर राजा सुवर्ण जे छै से शिकार खेलाय लए एलियै, बड्ड पियास लागल छै, से अहाँ पानि देबनि एक लोटा? कहलखिन ठीक छै। रानी कहलखिन तो छोड़ि दे, हम शरबत बना कऽ दै छी। शरबत बना कऽ देलखिन इत्तरके गुलाबके। ओ शरबत जे दैत रहथिन से ततेक नीक हुनकर हाथ रहनि से हाथ देख कऽ मंत्री मोहित भऽ गेलखिन जे बाप रे बाप, जकर शरबत एतेक नीक आ जकर हाथ एतेक सुन्दर, ओ अपने कतेक सुन्दर होथिन। मन्त्रीसँ एलखिन दोसर दिन, मन्त्री पुछलखिन हुनकासँ, अथी चेरिनसँ, जे ई केना छनि? तऽ कहलखिन एना एना बात छै। फेर राजा गेलखिन, शरबत पी लेलखिन। राजा कहलखिन ई कतऽसँ एहन इत्तरवला शरबत लेले? कहलकै एना एना बात छै। कहलखिन हमरा भेटेबै? राजा तऽ आदमी होइए अयासबाज। कहलखिन चल लऽ चलै छी। एक दिन गेलखिन फेर राजा। राजा गेट खटखटेलखिन, हुनकर देखलखिन, सब बात देखलखिन, हुनका पानि पियेलखिन। आब रहऽ लगलखिन दुनू गोटा। कनि दिन जे बितलनि, हुनकर पलङ्गपर कहलखिन ई सब नहि होइ छै कर्मके दोष, हम अहाँके सङ्ग विवाह कऽ लै छी। ई अखाढ़ लास्टमे विवाह कऽ लेलखिन हुनका सङ्ग। पलङ्गपर आनि सिन्दूरके पुड़िया विवाह कऽ लेलखिन रानीसँ। विवाह कऽ लेलखिन तऽ जाय लगलखिन राजा। बहुत दिन बीत गेलनि। जाय जे लगलखिन तऽ कहलखिन राजाके अहाँ तऽ जाइ छी, हमर मधुश्रावणी पाबनि हैत, सासुरेसँ सब चीज होइ छै, से 5 दिन ई पूर्णिमा बितलाके बाद हमर मधुश्रावणी पञ्चमी पाबनि हैत, 15 दिन होयत, सासुरके खाना, सासुरके पीना, सासुरके नुआ, सासुरके बस्तर, गौर पूजा लेल लाल फूल सब होइ छै, से अहाँ हमरा पठा देब। कहलखिन ठीक छै, हम पठा देब। राजा ओहिठमनसँ चलि गेलखिन। एम्हर चन्द्रकल सुनलखिन जे हमर बहिन बियाह कऽ देलक तऽ हिनकर खाना पीना सब बन्द कऽ देलखिन। राजा ओहिठुमनसँ चलि गेलखिन। राजा जे चलि गेलखिन, राजा अपना राजकाजमे लागि गेलखिन। राजाके विवाह भेल रहनि, राजा राजकाजमे लागि गेलखिन, राजाके बिसरा गेलनि। एम्हर जे छनि से हिनका आब कटे कटे भूखल रहऽ लगलखिन जे गे दाइ आब कहाँसँ लाउ, की करू नहि करू, तकर कोनो ठेकाना नहि। एम्हर पञ्चमी आबि गेलनि, हिनका किछु नहि गेलनि। देखलखिन पञ्चमीके साँझमे एक दिन पहिले लोकसब भार जाइत। पुछलखिन भरियासँ, रे ई कथीके भार जाइ छै? कहलखिन कि ब्राह्मण बेटीके बियाह होइ छै तऽ नाग पञ्चमी होइ छै, 15 दिन तक लए ससुरेके सब चीज खाइ छै। हिनका धकसँ याद अयलनि जे वनमे तऽ हम बियाह कयने छी। की केलखिन, गेलखिन हँ कहऽ लए पटवाके, रे पटवा तो पटोर बना दे। पटोर बना देलखिन खूब सुन्दर। कहलखिन कि पटोर हमरा तो दऽ दिहे। एम्हर चोङ्गा बनबेलखिन, चोङ्गामे सब सामान धरबेलखिन। ई बात रानीके पता चलि गेलनि। रानी की केलखिन, पटवाके गेलखिन आओर कहलखिन एहिपर लिख दही अन्दरमे जे झोटा हाथ पिट्ठी लात अढ़ाइ झाँक ईंट सौतनीक साल लिख दहीन। कहलखिन हम नहि लिखब राजा, हमरा मारि देत। कहलखिन नहि, हम तोरा एक डाला सोन रूप देबौ, तो लिख दही। लिख देलखिन। पटवा साड़ीके मोड़ि कऽ देलखिन पटोरके। राजा की केलखिन, चोङ्गामे सब सामान धऽ कऽ आ चोङ्गाके बन्द कऽ कऽ कौआके कहलखिन जो फल्लाँ फल्लाँ जङ्गलमे चन्दनके गाछ छै, ओहिठमा तो खसा दियहिन, ओ लऽ कऽ चलि जेतै। कौआ जायत ताहि दिन तऽ काग भुसुण्डी रहथिन बड़ तागत। चोङ्गा लऽ कऽ गेलखिन, देखलखिन एकटा कुम्हरबाके बाप मरि गेलैए। चोङ्गा धऽ देलखिन आ भोज खाय लगलखिन। भोज खाइत खाइत हुनका बिसरा गेलनि, चोङ्गा छोड़ि कऽ कौआ चलि गेलखिन। कुम्हैनियाके पुतोहु एलै सार सफाइ करऽ लए, चोङ्गा बड़का टाके देखलखिन, ओ चोङ्गाके लऽ जा कऽ कोठीमे धऽ देलखिन। एम्हर जे छै से हिनका रानीके नहि पहुँचलनि ससुराके चीज। की केलखिन, गौरके उज्जर फूलसँ पूजा कऽ लेलखिन आ गौरसँ वरदान मङ्गलखिन, हे गौर जहिया हमरा पतिके सामना आमना होयत हमरा आवाज बन्द कऽ देब। पूजा तऽ भऽ गेलनि। एम्हर राजा बिसरि गेलखिन, एम्हर सब बिसरि गेलनि। हुनका आब खाय खायपर आफत भऽ गेलखिन, आब कोन उपाय हैत। की केलखिन, रानीके चेरी कहलखिन, हे रानी हम अहाँके एतेक दुःखमे नहि देख सकै छी, बियाह केलक तऽ ओहने भऽ गेल, भाय अहाँके ओहने भऽ गेल, से हम जाइ छी कमाय लए, से कोनो राजाके पोखरि खनाइ छै, ओहिमे माटि उठायब ईंट उठायब आ हम कमा कऽ लायब। कहलखिन ठीक छौ। गेलै चेरी, गेलखिन ओहि सौरभ सुवर्ण राजाके पोखरि खुनाइत रहै ओहि रानी लए पोखरि खुनाइत रहै तऽ माटि उठाबऽ लगलखिन। एलखिन प्रात भेने तऽ 5 रुपैआ कमाइ देलखिन, ओहिसँ सामान सब कीन कऽ अनलखिन। दुनू गोटा गुजारा केलखिन। कहलखिन गे अथी चेरिन, 5 रुपैआमे गुजारा नहि तोरे हेतौ नहि हमरे हेतै, से चल दुनू गोटा काज करब, कमा कऽ लायब तऽ खायब। देखियौ जे कर्मके लिखल होइ छै तऽ केना केना कऽ पूरा होइ छै। गेलखिन रानी, ईंट उठेलखिन, ईंट रहै उठैत, घरो बनैत रहै ने पोखरो खुनाइत रहै। ओहि जे चेरी जे छथिन से माटि ढोथिन आ ओ ईंट उठेलखिन। ईंट उठेलखिन आ कहै छथिन सिरकर सीढ़ी चढ़ाओल चन्द्रकल देल बनवास राज सुवर्ण बियाहल लिखल नहि प्रकार हे ईंट माथ चढ़ू। माथपर चढ़ि गेलखिन, एक झाँक खसा देलखिन, दोसर झाँक उठबैत रहथिन। हुनकर मंत्रीके सब बात पता रहनि, मंत्री सुनलखिन, मंत्री गेलखिन राजाके कहऽ लए। फेर माथपर सिरकर सीढ़ी चढ़ाओल चन्द्रकल देल बनवास राज सुवर्ण बियाहल लिखल नहि प्रकार हे ईंट माथ चढ़ू। ईंट जे माथ चढ़ा कऽ आ खसेलखिन तऽ राजाके गेलखिन कहऽ लए, राजा साहेब राजा साहेब से मुँह ढकने छै आ राजा घरके बेटी लगै छै आ ओ कहै छै सिरकर सीढ़ी चढ़ाओल चन्द्रकल देल बनवास राज सुवर्ण बियाहल लिखल नहि प्रकार हे ईंट माथ चढ़ू। राजाके धकसँ याद पड़ि गेलै, बाप रे बाप हम तऽ बियाह कऽ देलियै बिसरि गेलियै, से देखऽ चलू। गेलखिन देखऽ लए, देखलखिन तऽ 2 झाँक तऽ ईंट धऽ देने रहथिन, तेसर झाँक माथपर धरैत रहथिन, 2टा ईंट धऽ कऽ तेसर ईंट धरैत रहथिन तऽ पढ़लखिन सिरकर सीढ़ी चढ़ाओल चन्द्रकल देल बनवास राज सुवर्ण बियाहल लिखल नहि प्रकार हे ईंट माथ चढ़ू। जखने माथपर चढ़ऽ लगलखिन राजा मुँह घारि कऽ देखलखिन, कहलखिन बाप रे तऽ हमर रानी अइ। चटका पर कोट लगा देलखिन, ईंट उतरबा देलखिन, लेकिन अढ़ाइ झाँक ईंट तऽ भऽ गेलनि, ईंट उतरबा देलखिन। आब जखने मुँह घारलखिन आवाज बन्द। चेरी कहलखिन हिनकर आवाज केला बन्द भेल? कहलखिन कि जे अहाँके मधुश्रावणी पञ्चमी पाबनि रहै, अहाँके कहलथि जे ससुरेके चीजसँ पूजा होइ छै, अहाँ नहि किछु पठेलियै, ताहि लऽ कऽ उज्जर फूलसँ पूजा केलखिन आ गौरसँ वरदान मङ्गलखिन, हे गौर जहिया हमर पति आमने सामने हैत हमरा आवाज बन्द कऽ देब। कहलखिन नहि हम तऽ पठेने छी। कहलखिन हमरा सब लग नहि गेलै। कौआके बजेलथि, रे कौआ तोरा हम देलियौ जे सत सत बाज, नहि तऽ खाल खींच कऽ भूस्सा भरि देबौ। तोरा चोंगा देलियौ, चोंगा की केले? कौआ कल जोड़ि कऽ ठाढ़ भऽ गेलै, महाराज हम कौआ जाइत चोंगा लऽ कऽ गेलहुँ, कुम्हरबाके बाप मरि गेल रहै, ओहिठमन चोंगा छोड़ि देलियै आ हम भोज खाय लगलियै, चोंगा ओतहि छोड़ि देलियै, हम चलि एलहुँ। फेर कुम्हरबाके कहलक, कुम्हरबाके कहलकै खाल खींच कऽ भूस्सा भरि देबौ, तऽ चोंगा हमरा दे। आब कुम्हरबा देखनहि नहि रहै, मारे काने कुम्हरबा। कुम्हरबा अपना पुतहुके ओहिठमन गेल, पुतहु कहलक कोठीमे चोंगा छै, उतारि लऽ कऽ दियौ। चोंगा लऽ कऽ गेल, राजा खोललखिन, ओहिठमन देखलखिन पटोर, तऽ रानीके सन्तोष भेलै जे राजा तऽ सभ चीज पठेलक। पटोर खोललखिन, पटोरपर लिखल छै झोँटा हाथ पिट्ठी लात अढ़ाइ झाँकीट सौतनीक साल। हे ई अढ़ाइ झाँकीट सौतनीक साल झोँटा लात पिट्ठी हाथ कहि कऽ कहलक ई के लिखलक? फेर पटवाके बजेलक जे ई के लिखलक? कहलक हमरा पहिलकी रानी कहलखिन हँ लिखऽ लए, तऽ हम लिखलियनि हँ आ लिख कऽ आ तखन हम देलियनि हँ। ओहि रानीके बजेलखिन, कहलखिन अहाँके लिखऽवला? कहलखिन हुनकर सौतनीक साल लिखल छलनि हँ, झाँकीट छलनि हँ लिखल, तऽ लिखवा देलियै। की केलखिन? हुनका रानीके बरस त्याग कऽ देलखिन, काटि कऽ गाड़ि देलखिन। एहि रानीके रहऽ लगलखिन, लेकिन कतबो रहलखिन जे लिखल छलनि से तऽ भऽ गेलनि। आब कहलखिन हिनकर आवाज केना लौटत? तऽ कहलखिन अगिला साल फेर मधुश्रावणी पञ्चमी नीकसँ पुजथिन आ तखन लाल फूलसँ पूजा करथिन, तखन हिनकर आवाज लौटतनि। फेर की केलखिन? एक साल राजा इन्तजार केलक। फेर मधुश्रावणी पञ्चमी अयलनि, ओ पुजलखिन नीकसँ, लाल फूलसँ पूजा केलखिन, फेर गौरसँ वरदान मङ्गलखिन, तखन बाजऽ लगलखिन, भूकऽ लगलखिन, हुनके राजपाट भेलै। लेकिन एहि कथामे ई छै, मधुश्रावणी कथामे सती तऽ सती होइ छै, लेकिन अढ़ाइ झाक ईंट जे रहनि सौतनीक साल, से तऽ हुनका भऽ कऽ छोड़लकनि। लिखल ककरो नहि मेटाइ छै। एहि कथामे इएह अइ। नीक लागत तऽ चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।